चलेके सीन लै छियै। ओते दूर जेबै? सर, एक्शन शुरू करो। कईटा के हम वैक्सीन आइ लगिया देबै ये। हाँ, अहिना के देबै। तते जोरसँ छुरुका मारै छै कि 1 किलोमीटर पड़ैत रहै छै। आइ हम नहि छोड़बै। असगरे कनिया जे छै से धरा देतै। मुर्गा के पकड़ू, बकरी के देखियौ। हैरान भए गेल छी, परेशान भए गेल छी हमरा। ती ती ती, आइ हम छोड़बै कहैत रहै छियै, हम से बुझैत नहि रही। यौ, की करै छियै यौ? आँय? हाथ जे छौ। हँ, देलियै ओकरा दाना खाय लए। दाना खा कऽ आ 2-3 टा के वैक्सीनो दए चुकलियै यऽ। आँय, वैक्सीन? ए, जे मन जन से करैत रहै छै। हगे जे छुर छिन जे मारैत रहै छै, के पोसतै ओते? तऽ ओ वैक्सीन लगबै वला छियै? ओ कीटाणु मारै वला छै, फोड़ा मत दै छै ने। हम तऽ कहलियै वैक्सीन छियै। वैक्सीन छियै, आब ढंगे नहि करैत रहै छै। सबटा के हंस के आ बकरियो के चेकअप करबै लए बजेना छै डॉक्टर के, बुझलियै? ई वैक्सीन वाला दवाई नहि छियै ये। भाई, वैक्सीन छै, राखू छी। ओ टांगर में लगा दै छै ओ अथी का पेड़ मुर्गा के, से दवाई छी। तोरा तऽ ओहिना रहै छौ। ओहिने तो डॉक्टर के बजेना छियै देख ठन में, बुझलियै? डॉक्टर के बजेना छी। लोग जेकरा हमरा साफ करऽ पड़ै छै, कहैत रहै छै कि एकरा पोछा लगो, ओकरा पोछा लगो। काम काम कोन यहाँ के? कोन काम यहाँ के? एक छिन खाइ ले चल छै, अल्टरे अल्टर काम करत रहै छै। चलिए जब हम ससुराल। हाँ, चल न तो ससुराल, ससुराल जते लाशरम उठा के पी लेन छै। एते हाथ पोछि देने छै, ओते बकरी छै, ओते मुर्गा छै, असगरे कथी कथी करबै हम? असगरे हम कथी करै छियै? हम बैठल रहै जितने छै, हम नहि देखै छियै। ए, वएह बिजनेसे खोलने छियै तऽ कथी करबै और कोन काम करबै? बिजनेसे जे खोलने छियै हाँ। तऽ छेड़तै लगमे आबि कऽ। तऽ छेड़तै ने तऽ कथी ओहिना पोछऽ पड़तै आ साफ करऽ पड़तै। हाँ, आ नहि जो तऽ पोखरिमे जाके डूबि जो। पोखरिमे डूबि जो आ तोरा लग के रहतो? पोखरिमे ओ दवाइ जे कनि दै लए सोफा वाला, तऽ ओ नहि देलियै? दवाइ कहलियै जे काल्हि दए देबै। काल्हि दए देबै? काल्हि भोरे उठि कऽ दए दे, बुझलियै? एक छिनमे फ्रेश भए जेतै सब पानि। आ सुनू ने। हाँ। ई हाँस के रुइया आरू जे ओहिमे खसै छै तऽ ओकरा की करबै, बिछबऽ? नहीं नहीं, छोड़ दियो। वो माछ जे निकाल लगते ना, तब सब सफा भए जेतै। जरूरी नहीं छौ करे के, बुझलियै ना? पहिले जे कहि देती तऽ हम दैतियै ओ वैक्सीन। जरूरी नहीं छै, राखू, चलू भीतर में उठा के राखू ग। आ डॉक्टर आबैत हेतै, चलू ले उठा। डकैत आबै छ। डॉक्टर आबै छै, बकरी के ए, हाथ के डॉक्टर। चेक करते, मुर्गो के चेक करते, चलू। सुनू ना। हाँ। अपना करिया कुत्ता जे छै, ओकरो अथी में गाड़ी रगड़ैत रहै छै अथी में। जे मन जे सब, चल उठा। नीके बात कहै छौ तऽ सुनू ना ये। हाँ। आ कहलू की, एहिमे नून फेंटना छै, एक रति जी लऽ कऽ लेलियै तऽ केना? गई में, गई में बजर खसा उहर जी ले ली तू। तम तऽ कभी तास तास के खाइल दे जाओ ना, मुतना दे छै। थू। राख दे चटना खेतै। राख दे। सुनो ना ये। हाँ। आ कहलियै की की हम एनी आउ ना। अथी सुनु सुनु काट रे छिया। एनी आउ ना, कहै छी। चल चुरो ग्राहक होय ते मुर्गा ले लेते। कहलू की, हाँ। राति में हाँ हम असगरे जे रहियै ने अथी फोरम पर हाँ तेहन जोर पछिया हवा लप लप मारैत रहे जाड़ से तऽ ठुठुआ गेली घर से आइ सिरक लए लेबै बेटा चलू सिरक नहि सुन ने हाँ आइ अपना आरके दुआ करिए के जगह भाग खसवा भागो ओ वाह चलिए जब हम ससुराल रहम आ तब जे हम ओए ननकिनबी से गप करैत रही जे देखैत रही ओकरा से की गप करैत रहै छी और समझ रही जो तोरा जोड़ दे हम एहिठिना रही चल कहाँ एलै यौ डॉक्टर तखनिए बुआ के कहलियै लए कऽ आबै लए अखनी तक लए कऽ नहि आयल छै कुम्हार के पानि देबै बकरी के कनि भाय चट चट ले पाल खेतैया उल्टा उल्टा दिमाग लगबै छै खाना खेबै बूढ़ पुरान कहै छलै कुम्हार के पानि हाँ नाद में ठंडा करै छै तऽ अपन बकरी जे चप चप पाल खाइ छै ने ताहि खातिर ने डॉक्टर के बोलबै छी बकलेला पाल खाइ छै तऽ ठीके छै ने चट चट हेतै बच्चा हम कहलियै कि कुम्हारा पानि दए देबै आ तकर बाद जे छै से धा पानि पोखरिमे दुइ बेर हेलेबै आ जे करची देबै तै करची तै टा बच्चा एतै भाग चुप मूर्खा ले जे मन जो जे कर आ खाना खेबै चलू खा लेब नाश्ता खाना छै अखन नहि खेबै हम नहि खो अल्टरे अल्टर गप कर दे अल्टरे अल्टर अल्टरे अल्टर करै छी कहलु की हां कल की की डॉक्टर कते काल में एतौ चल ते आब कहना जे बौआ के लगाबै ला बौआ का अपना के जे लेल्टिंग जेल्टिंग में रहै छै लेल्टिंग चेल्टिंग मने रहबै लोग केना हेतै मुर्गा लै ल हैं ए वही पर आबै छौ मुर्गा लै ला कहतै की एते बड़का फार्म के मालकिन मुसहरनी नहि बैठल दै छै मुसहरनी जकाँ बैठल रहै छै आ हमरा देखी ते टूटला चप्पल सब रहै छौ हर समय घर में सूट बूट राखल छै केना पिन्है छी किया ने पिन्है छी पिन्ह लेती ए अहाँके ललका ठरनगा बड़ी नीक लगैत रहै छै बड़ी नीक लगैत रहै नीक लगतै ने तऽ तोरा तऽ हमरा पे कोइ अथिए नहि रहै छौ हमरा तऽ की कहू भूखो लागि गेलै जब काल्हि कहाँ आबै छै आ डॉक्टर लेट करतै ने हँ आ एतै ने पैसा देना छै ने पैसा नहि देना छै एतै दऽ देबै एतै तऽ हँ। कते लेतै कहलकै 2500 रुपया लेबै पूरा फॉर्म के चेक कर देबै 2500 हँ 2500 हँ 2500 मांगै छलै कहलियै 500 टाका कमे दए देबै 500 कम हँ सुनू ने हम्म 500 नहीं कम देबै 250 कम देबै 250 कथी लए रिश्तेदार छी कोइ से 500 कम देबै तऽ तोरा हम तोरा से बेसी छंगला छी 250 कम देबै 250 कम देबै बकलेला 500 बेसी भेलै तब कहै छी हे हे बे आइए लो 10 टोल घुमल जा हे बे आइए लो खुगला पाछू में देखै छी ने मालिक अहाँ जे छै देख तेरी खुश न होय कथा तखने तऽ हम खसने रहियै केहन नीकसँ कहियै। डॉक्टर पकड़ा गेल छै ने ढेकिए खुबै छै ए तोहा ने कुछो बाजै एको लबत अहाँ से बकरी मुर्गा मरि जेतै एक लाख कर्जा खेने छियो हम कर्जा खेने छियो एक लाख फोन एलै 1 लाख फोन एलौ तऽ चलि आयल से बुझियौ हाँ हाँ। अथी से बात करो ने हाँ। कम्फर्ट हमरा से ओकरा से मालिक के नहि बचाओ डॉक्टर तऽ अपने 17 टा चानी लगबऽ ए, पड़तौ, वो नहि मिलै लस छौ, कऽ ले बात अथी। करै छी, चल बड़का डॉक्टर बनि गेला हमरा से ओकरा नहि बजाओ बेसी हमरा से बात करू तोरे कहै छौ डॉक्टर बकरी के का कनि जड़ लगो हाँ। बखार लगो जड़ नहीं हारल को हाथ पकड़ के तानो सब चीज करै सब छै चीज मे। अखनी अहाँके की बताउ अहाँ मालिक ने खसि नीक पड़त से पकड़ नीक से अस्थिर पकड़ ना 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 एकरा नहि खसा देबै एना ओना कऽ जाइ छै रुकू रुकू हैया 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 कहै छै कोन याद छै हमरा फॉर्म के मालिकाइन भेलै हमर भौजी छियै याद छै बौआ फॉर्म रे हँ भैया गोर लगै छियै सुन तऽ हँ ई कोनो कंपनी के डायरेक्टर आरू छियौ अरे चल नहीं कट बैठ डॉक्टर साहब। रुकू ने रुकू डॉक्टर जी ना सुनू न कहै भाई तू लाभ ला कना बाजै झट कर है तऽ नीके बात कहै छै कि रह न भैया हो। बकने रहा रे बकने रहा यौ डॉक्टर हाँ साहब हाँ यौ डॉक्टर यौ साहब हमर घर ला कनी बकनाइ रहे छै हमरा से बात करू ना यौ यौ तऽ बैठू बकने रहा एतऽ बकने बैठू रहा सब सब भी भी मालिक मालिक हो नीक खसियाब हाई पर नहीं हो डॉक्टर साहब हाई पर नहीं हो के छौ के ऊ छै हमर घर वाला छी लखबा दखबा ए, सर हां रो कनी मिक्स भेल। हंस नहीं करना। लगवा दे। घर वाला? हां, घर वाला। जना लाग जो ललतहा छ ई। हां, कनी ललथा छै। ललता छै, ललता छै। आ तनिक हाथ छै से नहि देखै छी। त मालिक के, हमरा मालिक के कथि लते मांगे दिमाग चाटे छी? लकबा तकबा नहीं ने पहले मारना रहे एकरा। केकरा केकरा? रौ ने भौजी, रौ, बोला नहि डोलै करू। कथी लए छै? भैया के छै ई? डॉक्टर बूढ़ भए नहीं गेल छै, कोई नहि छै देखै डॉक्टर छह? साहब, चुप शांत रहो ना। अच्छा ले। बूढ़ भए गेल छै, मिला के हमरो काम कर। शांत रहो डॉक्टर साहब। बौक छ, बौक छ, ललतहा छ। ए, चल नहीं, रे। नहीं। हैं? पढ़ल लिखल नहीं छै। हमरा भैया तू बड़ काबिल छै। हैया ओ मालिक, हमरा के बड़ काबिल छै। अहाँ के गप बता। माने रे हम बकरी का आ पठरू का हाथ नहीं, का नहीं, कभी जानवर के ठीक करते हैं मालिक। अखन चीज पकड़ा ठीक के नहीं हेता के? पकड़ के खींच लेब। जे बकरी का बच्चा ना घेर दे के निकाल छै, हाथ लाके पकड़ के। चल देखी। दुनू हाथ पकड़ के घाइते। कोना निकाले छै? हां, चलू चलू। दवा से ठीक नहीं हेतै तखन। कोना छै भौजी, बकरी कोना छै? देखा दिया, चलू चलू मालिक। चलू ना डॉक्टर साहब। चल ने, चल देखै। तो हमर मुंह से गल टुकुर टुकुर ताके छै। भैया ओना छै बकरी ना भौजी हां, छियै दिस हमर। ताकै छै से या के छै अच्छे मालिकन तै दुआरे। बकरी के हम की करबै? बकरी के देखै ले पड़तै मालिक, चलू ना। भौजी, और दोसर कोनो डॉक्टर के नंबर तंबर नहि छै? सब हमरा से बढ़ के डॉक्टर नहीं छै सब। ए, पूरा सप्तरी में, पूरा सप्तरी में डॉक्टरे छियै। नहीं, अहाँ केना बुझाइए? डॉक्टर नहीं छै कथी? राजमिस्त्री जोगा बुझाइए अहाँके? ई उछलै छै की हेतै डॉक्टर? सच्चे कहै छी, मिर्गी हमरा- ना ना ना। बड़का पढ़ल लिखल लोक छै, स्टाइल में चलै छै। हां, ई कोना स्टाइल छी? एमबीबीएस करना छै तऽ एमबीबीएस आइए ने, बहुत जमाना से पास करना छै तखन। हाय हाय, छोड़ू, नहीं सुन। स्टाइल आइए से ने, बहुत दिन से स्टाइल छै। आइयो अहाँ नहि बजाउ, अहाँ बजै छियै तऽ जेना लागै छै हमरा जे छै से मतलब केना ने केना हुआ लगैया। मिर्गी चढ़ै आ केना मालिक बनि गेलियै? ई फार्म कते टाका छै? मलकान मलकान। हाँ, तऽ मालिक नहि लागत, अहूँ तऽ छियै तऽ बच्चा। की बुझाय आग? हाँ, तऽ तै लागत राजा छियै अहाँ। भैया बकलेल छै, ओकरा जरा की मुँह हम रहबै तऽ लगबै? मालिक टेंशन नहि लिअ। नीचा माटो छै। कोन बकरी? हे, डॉक्टर के नौकर। हाँ, हम छियै। हाँ। डॉक्टर के नौकर। हाँ, डॉक्टर के। नहि लगबा नहि। नीचा में छै बकरी आ ताके जामे बकरी के थुथुन दिसन की छियै? ना ना ना, थुथुन दिसन वएह ताकै छियै जे फार्म वाला बकरी मालिक। कहाँ छौ? की करऽ चलू पड़तै? ने, एतऽ से बकरी नीचा धसऽ पड़तै। कोने नीचा धसऽ पड़तै? बकरी हैया छै ओतऽ, सुझैया। आ, चल ने, ले ने चल। ऐ जना आबै जना। बकरी, बकरी के की करऽ पड़तै? बकरी के इलाज करे वाला डॉक्टर छियै अहाँ। हाँ, अहीं के बकरी इलाज करे क्या नहि गेलू? यौ दादू। स्टाइल छै, स्टाइल छै।